आइ के समाचार सुनि लिअ, ताजा समाचार। राजविराज सब्जी मार्केट में एकटा टमाटर के विस्फोट भ गेला से 10,000 आलू और 20,000 बैगन मारल गेल यऽ। को जरा सबर करो, लेकिन एक सेकंड। जाहिमे बैगन के प्रधानमंत्री मिस्टर परोर सिंह ने भारी ऑर्केस्ट्रा प्रोग्राम करवा रहल अछि। को जरा सबर करो। संवाददाता मिस्टर गधा सिंह बतेलक कि शमशान भूमि से 2टा मुर्दा 75 मन लकड़ी लऽ कऽ फरार भऽ गेल, जाहिमे खोजबीन जारी यऽ। पुलिस द्वारा पता चलल दुनू मुर्दा चुट्टी के भूड़ में पकड़ल गेल, जाहिमे कि पुलिस 5 मन लकड़ी बरामद केलक, बाकी लकड़ी मरल मुर्दा खा गेल। संवाददाता मिस्टर गधा सिंह इहो बतेने अछि कि चीनी के गोदाम में 20,000 चुट्टी ने हमला केलक। कहाँ तक पढ़े हो तुम? 10 बजे तक। 10 बजे तक? 9 बजे स्कूल शुरू हुआ। जब 1 घंटा हो गया तो प्रिंसिपल साहब समझ गए कि घंटा में कुछ पढ़ सकता हूँ। जाहिमे कि पुलिस के गोली चलबऽ पड़ल। 10,000 चुट्टी के गोली ले गेलै, ठामे मरि गेलै, 10,000 भागि गेल। जे चुट्टी भागि गेल ओकरा जरा देलक, आ जे चुट्टी मरि गेल ओकरा काठमांडू में वीर हॉस्पिटल में बोतल के बोतल पानि चढ़ि रहल यऽ। आब लिअ मौसम के विवरण। राति के 12 बजे सूरज उदय हैत, दिन के 10 बजे इजोरिया देखायत। नीचा में सबटा लोग ऊपर में लटकि जायत और ऊपर के लोग सब नीचा चलि जायत। एहि साल अतेक वर्षा हैत, अतेक वर्षा हैत कि पूरे रौदिए रहत, बिया तिया सब जरि जायत। मैथिली ढोलहा वीडियो यदि अहाँ सबके नीक लगल हैत तो जरूर सब्सक्राइब करब और अपन साथी भाई सब ला जरूर शेयर करब। एहिमे कोनो पैसा खर्च नहीं हेतै। धन्यवाद। लिअ तो हम जाइ छी। जय मिथिला। मेरा तो इतना लाइफ खराब हो गया।